ए, अहाँके अहीँके रोड है? कैला तोहर रोड से? ए, बेसी जोर से नहीं बोलू न तऽ नस फाटि जायत। आ तू अपना जगह जबान में लगाम लगा के बोल। हे। है कथी? ई रोड अहाँके लगायल है? हाँ, हमर रोड लगायल है। सरकार एकर मतलब अहीँके बाप बुझाइया। है तू है। तमीज नाम के चीज नहीं है। तू हमरा चिन्है नहीं छी, हम के छियै? है। तू हमरा मोटरसाइकिल पे बैठे के रे? हमर बस चले ना तो तोरा पर बैस के देखा देबो। हाँ रे, तोरा सन सन हजारों छाड़ा हमरा घर में नौकर बनाई, बुझलिक ना? तू हमरा जुत्ती के बराबर छे। ए घमंडी बाप के बिगड़ी बेटी। ए सुधरल बाप के बिगड़ल बेटा, हमरा जोरे मुंह नहीं लगा, नहीं तो पिसा जेबे, बुझला? हाय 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 हाय, ते हम तो इहे ते तकित रहली है। ई आदा, ई फिगर, ई बोली, एहि बोली से तऽ हमरा प्रेम भऽ गेल अहाँसँ। प्रेम के जाल में नहीं फंस, नहीं तो एहन पिसना जे पिसबो ना जे मताइरो बाप तोरा नहीं चिन्हतो। सुन ना, हमरा ओहि पिसाई में मजा आबैया। हम तोरा से प्रेम करबो। ई जे फेसो ना जे नक्शा चेंज हो जेतो, बुझले? अखन बच्चा से तू एक बेरी हमरा से प्रेम करके देखी, तोरो पता चलि जेतौ कि कोन मर्द से प्रेम करै छै। मर्द आ तू मर्द तऽ एहन जिनाइ होइ छै। तू मर्द छै? तू एगो बिगड़ल बाप के और बिगड़ल घर के बिगड़ल बेटी छै। आ तू जे बड़ सुधरल घर के सुधरल बेटा छै ना, तऽ तू अपना गली जो, हम अपन गली जाय, बुझले? ए सुन, हम तोरा से ब्याह करबो। बियाह? हाँ। और हम तोरा से? हाँ, हमरा से। तू हमरा घर के नौकर के लायक छै, हमर घर वाला बने के लायक नहीं छै, बुझले? और हमर मन है कि तोर घर के मालिक बनी। ओहि दुआरे बत्तीसा झड़ि जतौ, सम्हाल के बोल। हम अपन 32 ताकत है, हम अपन चौसी चौसठियो झराबे के लागी तैयार हम छी। अपना भैया के जगह कह देलू ना, ऊपर से लेके नीचा तक लग दाता, नीचा से लेके ऊपर तक लग दाता। मंजूर है। बड़ा बदतमीज है कुकुर ना के। तू कुकुर का चाहे गधा का, तोरा प्यार में हम पागल भ गेलियो। निर्लज कहाँ के, एक मिनट में एक सेकेंड में ककरो से प्यार होय है? तू हमरा नौटंकी देखाबै छी? तोरा तऽ जखने तू हमरा मोटरसाइकिल से ठोकले हा, तोहर ठोकर के चोट हमरा एकदम हम ठोकलू ना, तू अपने आँख हमरा गाड़ी के अथी में चक्कर में ढुके लेगा। उ छोड़ ना, सुन ना, हम तोरा से प्रेम करबो और विवाह करबो और न जाने एतबे देर में कौन कौन सपना हम देख ली। उ सपना तोहर टूट ना जाए। ठीक छौ, तू हमरा से प्रेम करै छी, हम तोरा से कर लियो। हमरा से कर ले ले। कर लियो। चल। ए, शर्त है ओइ बीच में एगो। चल बोल, शर्त तो वो मंजूर है? तोरा लागी तऽ हरेक शर्त मंजूर है, तू अच्छा। कह। कल ठके 9 बजे तू हमरा घर पर आ जइहे। 9 बजे तोरा घर पर? हम्म। कौन गांव में घर हो? मंदिर वाला गांव में। अरे मंदिर वाला गांव में? हम्म। एकदम 9 बजे तोरा घरे हाजिर रहबो। ओतबे कहाँ? हाँ। हमरा भाई जोड़े तोरा फाइटिंग करे पड़तो, फाइटिंग। अगर तू जीत गेले ना तब बुझिए तू ही हमर दूल्हा बनबे। हाँ। मंजूर है? अरे बा, अरे कौन चक्कर में मौगी धा छौरी धा देलक हो दादा, कहै छी फाइट करबै। ई छौरी के भाई के नहीं पहलवान है कि कमजोर है? छौरी तऽ निमने है, एकरा लागी कुछ भी करबै। बोल, शर्त मंजूर है? सुन ना, तोरा लागी कुछ भी करे के लागी तैयार छियै। बोल, केकरा जोरे लड़ेबे? हम अपना भाई जोड़े। एकदम चैलेंज मंजूर हो। ठीक है, 9 बजे। ठीक है, 9 बजे। भैया, भैया, भैया। हाँ, की भेल बहिन? की नहीं भेले से पूछू ना। की भेल बताउ ना। रास्ता में हमरा एगो छड़ा भेट गेल छल। छौड़ा? हाँ। की भेल तब कहू हमरा। की भेले? हाँ। वो हमरा जरे बदतमीजी से कलकी। बदतमीजी? हाँ। भैया हमरा बर्दाश्त नहीं भ रहल है। केकर एहन नसीब खराब है जे हमरा बहिन के साथ बदतमीजी सुनू केलक? ना एतऽ तऽ हमहूँ अहीं के बहिन छी। हाँ। हमहूँ छोड़लियै नहि। हाँ। ओकरा ठोकलियै मुँहे, कहलियै हाँ। तो 9 बजे हमरा घरे भेट। 9 बजे? हाँ। बढ़िया कैलियै अहाँ। आ हमरा हाँ। अगर हमरा भैया से जीत गेले तो हम तोरा जोरे शादी कर लेब। बहुत नीक केली, आखिर बहिन तऽ हमर है ने। हाँ। तोरे सबके खून हमरो में दौड़ै छै, बुझला कि ना? हाँ हाँ ठीक के लिया, काल्हि 9 बजे भैया एकदम तैयार भऽ के रहा। दुनू भैया रेडी भऽ करिए। हाँ। एकदम हम रेडी रहबै 9 बजे। ठीक है, ठीक। ठीक छै। जाउ अहाँ। भैया काल्हि जहने 9 बजे के टाइम कहलक नहीं बहिन, हाँ। वही टाइम पर अहूँ तैयार रहो, हमहूँ तैयार रहब। अखन हम एहिठाम बाहर से अबै छी। एक भी हड्डियो ओकर सुरक्षित नहीं रह देबै। नहीं रह देबै, टंगरी तोड़ देबै, हाथ तोड़ देबै ओकरा, हम कहि देलियै। अब काल्हि के इंतजार रहलै। आए हम बाराती, बारात लेके आए हम बाराती, बारा हमरा देखते मातर अहाँके भैया घर छोड़ के भाग गेल है। हाँ, केला कि यहाँ तो आदमियों मन छै जाके देखे के। हमरा देख के केर केर ओहि बगल में जे पहलवानी भेल है झंडा मेला में, ओहि पहलवान जोड़े रही हम लड़ल, एक वो ना कैला जेना बुझाइए मधुमाछी लागल। कनी तमीजे में रह, बुझलिए कि नहीं? अहाँ से कोन तमीज? अखन शर्त पूरा नहीं भेलै, बुझलिए कि नहीं? कहाँ बा आगे भाई, उहे शर्त पूरा लागी तो हम अइली। अच्छा आबिते हमरो भाई। बजाओ ना। बजाओ ना की आबिते छै। हाय हाय आगी नखरा, ओह भाई रात सुतलिए ना। केहन बात छै? आ भाई रात सपना में यहाँ हमरा गुदगुदी लगबै छी, यहाँ हम बैंक जकाँ कूदै छी। कहाँ है आगे भैया? बजाओ ना सार के चटनी पिसबै। अच्छा एते जोर चढ़ गेलै। आ चटनी पीस के आ ओहि चटनी के चंदन करबै। बहुत खूब, बहुत खूब। बजा। भैया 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 भाई गेल घर छोड़ के हमरा देख के। भैया की है? चल की बात है रे? की बात है? टक्कर दे डाली यार। टक्कर खाली फाची है। बात कर, बात कर भैया, हमार सीनियर है हमार। भैया प्रणाम। तू 9 बजे के टाइम हमरा बहिन के दिन छली ना? हाँ। हमरा से टक्कर ले ले। मिले लागी भैया, आ जोरे भेंट करे के लागी। तू हमरा से मिलबी? हाँ। हमर तू धूलो के बराबर छी तू। तोहर हिम्मत केना काम कलको जे हमरा से मिले के? भैया प्रेम करै छै। प्रेम की बजला भैया? कथी कहलै गे? शादी करतै। हमरा बहिन से तू शादी? आय कि तोहर बर्बादी होतो रे? बर्बादी होतो हमरा भैया के या हमर हमर पैर के तू धूलो छे? आ तू हमरा बहिन के ऊपर यह नजर देखबे? एम्हर घूम। ई सपना तू कहिया देख ले कि हमरा बहिन के तरफ आंख उठा के तू देख ले? तोहर औकात कतेक छौ जे हमरा बहिन से तू शादी करे के लिए सोच ले? ओतबे कहाँ भेलौ वाह, अखन त छोटका से तोरा आइ त बियाह करे लागी औकात के एमे कते से जरूरी छै ललाई। तू तू रास्ते पर है लड़की सबके जिसके भी। सीधा खड़ा हो रास्ते पर लड़की जिसके भी तू एते औकात ही ही एगो लगे छी। फर्स्ट राउंड मात्र भेलै, सेकेंड राउंड अखन बाकी छै। सेकेंड राउंड की जेठका से की छोटका से? तोरा तखन से अजमाबै छियो। हाँ। के लड़बा? केकरा साथे फरिएबे? हाय हाथी जकाय। भाव पता चल लो हैं? छोटका के भाव तू फरिएबा? केना बुझेलो? तू फरिएबा? आ तू हमरा से फरियाबे लिया? की आई की मन बुझाइ छ? हमरा से फरिएबे? दाम कति है? कति बुझै छ तू? मटका से ना जितते पतरको से ना जितबे। आई पतरका से तू फरिएबे? गए गोर लगे छियो क्या रुक के जान बचा दे हम प्यार प्यार के चक्कर में गोर लगे छियो दीदी ना दीदी दीदी भैया दीदी आगे दीदी भैया के हमारा जान औकात में के चलि अलै चलि एलै दीदी के के दीदी आ भैया गोर लगे छियो तोरो मान लियो अब पता का भैया हो लू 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 बचा दाना गोर लगे छियो माफी मेलकिनी से मांगी आप आगे दीदी तोरे हमारा रक्षा बंधन में सुनना रक्षा बंधन में आके राखी बनाए गोरू के जान बचा तू गोर लग- रखली है हाँ। औकात कतऽ हो हम अपना महतारी के एक गो बेटा छी तोहर हिम्मत कते भेलो हमरा से प्रेम करे के हमर बाइक के गाड़ी में आबे के ओए की बात है अजब सा मुंह बंद करके राख नहीं तो फेविकल लगा के साइट देबौ गोर लग छियो गोर लगै छियो गोर लग छियो सर नहीं तो हे, की बजै छी हैं की बाजे छी ना आप देख हे! मुंह में लगाम लगेबे आग के दिया पुता जा सर चिकने चकाला गाड़ी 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 कनी नीक से बाज नहीं तो बत्ती सुझाड़ देबौ गाड़ी मुंह से नहीं निकाल झूठे फूसे के जोर से बजा के लोग गोर लग जियो हाँ गोर लगे छै तो चुपचाप एहिठाम से निकले के कोशिश कर नहीं तो कथी करबो नहीं तो चीर देबो हम बस नून धऽ के गला देबो मर दे नहीं तो तोरा जैसन जैसन केते आले केते गेले हाँ ए एम्हर जा आई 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 गोर लग जियो बोल। हम तो गोर लग के आओ भैया आओ भैया आओ भैया आओ दादा दादा हो दादा गोर लग जियो गए धक्का मार के निकालू कि अपना निकल जाবে से बोल गए आप कथी धक्का मारबे भैया ओ भैया मोटका भैया पतरका भैया भैया यौ सुनू गेल हमर दरवाजा से हमर बात सुनू आ ये बहुते नटंकी भऽ गेल आब एकरा एहिसँ निकालू नहीं तऽ अनहोनी भऽ जायत हमरा बर्दाश्त नहीं भऽ रहल है हम एहन एहन आदमी नहीं, निकल जा निकलब, नहीं निकलब आब। निकल सार निकल निकल तोहर पित ठंडा लो हाँ ठंडा ले निकल ठंडा लो हाँ, निकल तो जाइ छी ना हाँ निकल कोना केला बची छा फिर निकल ना। इज्जत से निकालबो ना हाथ थोर निकल निकल कह दे निकल लगा धक्का मार के बाहर कर कथी कह दै छियै मारि खाइ के आरो मन हाँ एक बात कहियो सुना ए हाथ नीचा कर भैया सुना ना भैया तू सुना ना आ सुना छोटका भैया हाँ। हम जे कैली से पहली हाँ। गोर लगै छियो बड़का भैया हम कैली से पहली हम गोर लगै छियो झूठे फूसे में चला हमरा ओकरा तोरे बहिन हो ना मालकिनी मालकिनी मालकिनी, हाँ, मालकिनी। बहिन दीदी गोर लगै छै हाँ आई दीदी जोरे झूठे पूछे के चल बाजी लागि गेल हाँ। अब हम बुझ गेलियो कि तू दुनू के रावण खानदान के छा अय। आओ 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 कथी कथी राम कहा लागी कहली तो रावण कहा गेला हाँ। राम खानदान के हाँ राम खानदान के छा हाँ। हमरा गोर लगै छै हमरा जाय दा हाँ तो जो हम सिटी लाइन बाप के पकड़ एक गो बेटा छी निकल जल्दी सिटी लाइन पकड़ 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 सार के छोड़े के नहीं भैया ऊ तो टाट फाट सब फरक तरफ दुर्बित भाग गेल भाग गेलै जी ठीक है जा दही दोसर दिन पकड़िहे तो दुनू टांग के खोलू ओकरा छोड़ा दिहे आए दिन से वो अपना लबत पर कैला कोनो नाम लेते अपना सबके आ कैला घुरियो के अपना घर दिसन तकते एहन सबक ओकरा सिखा देले से हाँ अपने साहब के कैला हाँ। कोनो लड़की के पाव ओकर नजर नहीं आ फिर नहीं जते हाँ अब बार जब प्रेम पुजारी बने छली जा बहिन पुजारी पर चलते ठीक हाँ ना ना याद आबि गेलै ओकरा तऽ उठे ने बहिन पुजारी पर ठीक है हम घर पे जाए ठीक है जाओ बहिन एहन एहन आशिक सबके एहने दशा होइके चाही।